आब नहि ने किछो लऽ ले ले ला। ओना कतऽ जाइ छियै? हे तऽ गाम जेबी ने। ओना चलू ने, ओना छै होटल बाबा मिष्ठान होटल। आ घरमे भात नहि खेबी गे? ये ओतऽ बड्ड नीक नाश्ता भेटै छै, ओकर नामे सुनि के हमरा जीहमे पानि चलि आबै छै। चलू ने कनि आइ एकटा नाश्ता करा देब। हाँ ये। हाँ चलू ना। हाँ ढोसी सब गए। ढोसी सब ना, नाश्ता खेबै तब जेबै। पैसा ये नहीं है? पैसा सबटा सड़ि गेलै, 25 टका छौ, 25 टका में जे देतै से लए लिअ, चल आंगने में बैठ कऽ खेबै। 25 टका में नाश्ता होइ छै? अपना पान खाइ लए तोरा रहै छौ, हमरा आरके नाश्ता खिबै लए नहि रहै छौ? आँय? आ पान खेलियै तऽ एकटा तरकारी कीन देलही तू, आँय? आ तू अपना पान गलैठ लेलही आ हमरा आरके एकटा कतौ किछो नाश्ता नहि। 25 टका में की से देत से कहू तऽ पहिला। बाप जनम फेरो कहियो तोरा आरके हटिया लए गेबो हम खतूर। आब जनमबै तब ने, अखनी जनमल छियै ने, दे ना। तऽ चलू ने तऽ होटलमे। हम तऽ 25 टका में देतै, ओतऽ कहबै अपने में खा ले 25 टका में, दोकान वाला नहि देतै तऽ। ये छै पैसा, चलू ने ये। ओहिना दुनू टा बम फोड़बा मौगी सबके हम बाजार घूमै छी लए कऽ। कहियो तऽ लए कऽ कहिया लऽ कऽ आयल छी? कहिया? आइ कते गारि बात कहलियौ तऽ तू लऽ कऽ एली हमरा, ताहिमे ओहि ढम ढुसरियो कहै छियै ने। पकड़ के मारि दियौ ने। चल। हम दूसरे कहिया देखियौ तऽ ओ नहि खाइया। छी तहिना तऽ कहतौ की। तऽ की करतै ओ नहि, ओ के ओ कथी सुखल जाइया, ओकरा कहियो ने खैबी 1 किलो के खाइ लए मोटाइ लए। तोरा जकाँ नहि छै, खाइ छियै हमहूँ, तोरा से कम नहि खाइ छियै, लेकिन हमर अथी छै ने खाइ छियै। कथी कथी छै छौ? हमर? झगड़ा करबी ले तऽ हम नहि जेबै ले तऽ। यहाँ भागि जेबै तऽ हमरा के खिएतै ये? ये हम जिलेबी खायब। हमरा ओकरासँ अलगे हटा कऽ हमरा दू चारिटा पीस रसगुल्ला कीन देब। कथी? दू चारिटा पीस रसगुल्ला कीन देब, ओकरा ओना साइड करि। चल ने, जे जे गुल्ला खबर से से खै। ओकरासँ हटा कऽ हमरा जिलेबी आ स्प्राइट कीन देब। स्प्राइटो आ तब जिलेबियो? हाँ। रातिमे भनसा नहि ने हेतै? तू वएह खेला घरोमे रहि जेबै, भनसा नहि करबै तऽ। देखी। कथी? रातिमे भनसा नहि हेतौ। आ ओल तरकारी जे लए जाइ छै, एकरा हमे एहि ओल तरकारीमे अखनी नया नया छै, 1 पौआ मसाला पिसबै, आधा किलो ई छै, 3 पौआ भेलै आ 1 पौआ जल देबै, 1 चलू किलो ने, भेलै। भूख लगल ये ना सुनू ने, आ एकरा कम से कम 1 पौआ तेल देबै आ एहिमे नून हल्दी मसाला लगा के माछ जकाँ तरबै आ तब खेबै। चल। बाप एहिठिना तऽ खेलही नहि, सएह एहिठिना खा ले, कते खबऽ। बाप एहिठाम भूखले रहै। देखी तऽ करै छै भूखले, केना नहि खाइ केना। छलै। हैया ये देखियौ ने, एहिना लड्डू कते उजरे उजरे छै। ए भैया ओकरा दूर राखियो लड्डू सँ, ई कपड़े में कथी भिड़े छै? ए बाप रे, सोना के लड्डू छै रे, ए सोना के लड्डू छै। सोना के नहि छियै लड्डू तऽ एकर मतलब कि भीड़ जमा ऐंठ भए जेतै, दोसर लोक लेतै देखतै तऽ। सुनू ने, या लड्डू जिलेबी नहि। छै या। ए एना नहि नहि भिड़ू भिड़ू ने, ना। हम लोग कथी लै छियै? लगै छै के? हाँ, ठीक है तऽ कहै छै नहि भिड़ी ने। हैया केहन कहाँ हाथे आबै छै, कतऽ से आबै छै, छुपि दै छियै फेर दोसर। हम लोग कथी लै छियै तऽ? ए हमरा कनिया के जे तरवा में छै तोरा मुंह में छै रे, छै रे। ए तऽ ओकरा तरवा आ मुँह से कोन काम छै भैया? देखी तू केना केहन कहाँ हाथ सँ रे, गंगा नहायल ई छै, जमुना नहायल ई छै आ हम घोरदा नहायल छियै। तऽ तहिना हमरो लड्डू छै ने, केतारी के रस देलहा लड्डू छियै बनायल सब छै। केतारिये के रस रहै छै सबमे। केतारी रस के कहियो देखलियै लड्डू अच्छा बनायल? सुनू, एहि दुनू टा के भरि पेटा नाश्ता जते खेतै हाँ तते खिया दही। हाँ। आ बाजा ये गाजा गाजा पीबी गए गाजा। मिठाई कही छै यौ। गाजा गाजा पीबी। गाजा मिठाई के नाम छियै यौ भाईजी, गाजा मिठाई के नाम छियै। ए मिठाई के नाम छै? हाँ। तोरा मन भेलौ कथी है टुनकी वाला? हम गांजा पियै छियै, धुकै छियै? कहै छी गाज। तोरा पी के आबै छी। ले चल। भैया, औआ आइ दोकान पर जे छै तऽ ने, बैठबी तब ने देतै। अब देखियौ ने। आइ दोकान पर छै हाफ मेंटल लोग चलि गेलो, बुझाइ छौ दिमाग के अरे खराब। ओतऽ होटल पर बैठबै तब ने देतै, चल ने जा ने। आते आबू ने। हो लेबह की पहिले फरिया के बोलो ने, की लेबह? अरे बैठे वाला देखा ने कतऽ छै। बैठे आबो ने। सुनू ने कहै छी। देखियौ ने खजूरिया। ओतऽ बैठ कऽ मेनुअल में ऑर्डर देबै, चल। मैनुअल में। लो बाप। भैया जे जे मांगे छौ से दही, बुझली? आ देखैत रहियै, ई सब चोराबो नहि कुछो। ओए कतऽ बैठबो? नहि छियै चोर सब। अहाँ सबके नहि कहलक, आउ ने। ओए कतऽ बैठबो की है कतऽ? अहाँ सबके चोर नहि कहलू, एकटा एलै ने अहिना। हाँ बैठा, घर वाला का तू ठाढ़े रहिए, बैठू ये। हाँ बैठू, तू ठाढ़े रह। ए कता बैठू न खाली छै बोला सब ना। तऽ। दाबि दाबि के ओ। खिएबही ने ओ। कतबो तऽ हमरे सियान तऽ छुच्छे रहबे। आ तू कतबो छिलेबी ना तबो तोहर नहीं घर में अहाँ सबके लड़ाई झगड़ा फरियाबै हो, कथी खेबै से ऑर्डर करू न। आरो तो कुर्सी लगा न। ओहि कता बैठू न अहाँ। खाली छै ओहि कता। नहीं तो कोरे में लाओ, बैठ कुर्सी रह, लाबे एकटा। कोरे में बैठ रह। त घर वाला कुर्सी के ठीक खराब कराओ। बैठबे त की नहीं, ओकर माथा पर बैठ रह, घर वाला छियो। खा जा माथा बैठल। ओहि कतन ले बैठ लिअ। ना। अबरी भर खर ले लिअ। साँझ देखे ले लिए लिअ। बुझला हल्ला नहीं करो हो भाई हमरो सब बहुत खराब। लगाबो नाश्ता जल्दी। हाँ की की लेब ऑर्डर करा त। हम नहि खेबै, पान खेने छियै, की सब खेबी कही ने गेल। आ हम खेबै ने, हम पैक करा के घर लऽ जेबै। मोटकी खेतो तऽ खिया दे। गो बाप, ए तऽ गर्मी से मरै छी आ तभी दूटा गर्मी बर्बाद करैया रो रे होटल वाला। ओ, लेबह की टाइम नहीं छै हमरा पास, बोल न लेबह की से तऽ के लंदन के टिकट छौ तोरा? टिकट टिकट वाला न तो की लेब? खाजा पैक कर द। खाजा नहीं, हम पैक करेबै तऽ तू पैक करेबी। लेबी। रे बोल बचनी। नहीं, बोल बचनी। खाली अछि खो ने। नहीं खेबै। दाली दर बकरा अहाँ सब सब तऽ खेबै। बड़का लड़ाई करै छी। महाराज ई सो होटल गई की छियै सो गई की भाई के दे लड़ाई भैया करै ई तू सब जे छै ने खाली अखाड़ा हमे जे जे करबै से से करबी तू। ए, टॉयलेट कोना छै टॉयलेट? कतऽ हे? कतऽ ने? ए, ओ। जतऽ जाइ छी ततऽ अहाँके झड़ा पिसाब लगले रहैया। ए वो रोके वाला चीज छै, भगवानक पूजा पर लग जाइ छै। ओ भगवानक ई एग्जाम वाली सब कतऽ से लाभ लटेरिया के तोहे हमर होटल में? मुंह सम्हार के बात, कनिया छियै। तो कनिया छै। एक बेर देह पर खसि पड़तौ ई तऽ पीसता, आ एक बेर देह पर ई खसि पड़तौ तऽ ई पीसता, आ फकटे में खा लेबो नाश्ता। उठ उठ एठिना फकते फकते वाला तू टॉयलेट देखा दे ना। लगा पहिले चिया नाश्ता खाइ तब टॉयलेट के व्यवस्था है छै पहिले दुकान हमरा में। की- हमरा पैकिंग पहिले खाना खाना खेबे ने करब, पहिले टॉयलेट दे। ए कनिया सब बैठल छै ने। तऽ नाश्ता करऽ जेबै तब ने। हम जेबै टॉयलेट हम। ऑर्डर है एना से हाँ तो टॉयलेट। ताबे ऑर्डर करल न तऽ जो जो देखा देबै यार। ये एने से टॉयलेट जा। टॉयलेट आबै छै। हाँ ना सुनू पछाड़ी ने में से ये। टॉयलेट। भागबै नहीं ने ये। ए भागबै कतऽ? तोरा आरके छोड़ि के जेबा? नहीं तो आधो पर से यहाँ छोड़ के भाग जेतै। नहीं भागबै। से पहिले दारू ना दूध ना लागली होटल में की भेलै ले छोड़ के भाग गेलियै। नहीं भागबै, नहीं भाग। अरे फूटल जाइ छै यार। पैक करा दियन तब जा। अरे ना आबै छै तू। 5 मिनट, 5 मिनट। सच में? हाँ सच में। नहीं यहाँ पर विश्वास नहीं। भैया अरे एकरा संगे संगे जाय तऽ। 5 मिनट हम आबै छै, तू गेलियै एलियै। हम ताबे दै छियै हाँ। नाश्ता, एकरा संगे संगे जा टॉयलेट। जेबै टॉयलेट अहाँ? हाँ। तऽ चलू ने तऽ जल्दी। तो ना आबै दे ना, देखी तऽ भए जेतै। कतऽ गेलै? पैक करू ने यौ। अच्छा, क्या? ए मोटकी, तू खेबी कि लए देबी? से तो हम तोरा पूछ के ला दियो कि ला दियो से। ये बौआ ये हमरा पैक कर दियो। मैं पूछ नहीं पास, हमरा इससे मतलब ये कर दिया ये बौआ। हे गादा दे ये बौआ ओइ में नमहर नमहर। अच्छा लिअ पैक। पैक नहि करऽ पैक। हाँ भागि गेल ओहि टॉयलेटे छड़पि के के देतै पैसा? आरो पहिले पैसा कोई दऽ सामान ए। पैक देतै। केहन केहन लोग सब छै। घरे वाला छाल की लवर छाल? हमरो तऽ एना बुझाइ खसुआ लोभार संग लोग आबै छै होटल के, घर वाला संग आबै नहीं छै? तऽ घर वाला छोड़ के भागि गेल ना। हमरा आरके तऽ कहलियै टॉयलेट के भागि गेलै तऽ हम हमरा आरके लोभारे लए के चलि आबै अखनी छियै। अखनी तऽ भैया घाटा दालि में कुछ काला छै घाटा बुझाइ लागि छै। जेतै। घरवाला चीज के नहि छै बुझाइ नहि छै यौ हमरा। घरे वाला छियै ई जेना की कहब हम एहि दुखक बात। महारानी- मोटकी के महारानी कहना साहब छै, अपने जाओ। ओकरा कहना छलै घर नहि जाइ ले बाजार बुझलियै, ई पछोड़ा लागि गेलै। ई कम से कम पुरनकी घरवाली छै, हमरा से पहिले बियाह करके आना छै एकरा तऽ। एकरा तऽ बा हम नया नया छियै तऽ हमरा कतहु लए जाना चाही ने, लेकिन जाना इहो चाही। ओकरा संगमे पैसा नहि, 25 टाका छलै तऽ 25। यौ 25 टका बौआ कथी एतऽ होटल सुनू, लए लागल हमर अहाँ बात सुनू सबके। तऽ पूरा लब की चीज बाजार घुमि सकै छै, हम पुरान की चीज हम बाजार नहि घुमि सकै छियै से सब कहू घुमि तऽ? सकै छी ने, मिल के एबै कते तब ने हेतै। संतरी पतर की सुखेली ए लगै छै। बोल चिकनी सब सब कहानी ए, बुझै चुप छियै। हो, अपने हट, हट। खान में एहिठाम अटजाम भागवत होटल लग के आब आयल नहि तऽ पिसा गेल हेतै घर में ओतेक साल चाट हम तऽ कहियो असगरे जाके खाय एबै, खैयो मुँहमे बबनी बिया जेतौ। तोरे बिया तो बबली या केहन गई की सब बनी। सब दिना जे एहने गहिकी एतो भैया, सब दिना एहने गहिकी एतो तऽ अपना आरके ई होटलो तोड़ऽ पड़तै। तोरा तोरा पड़बे करतै की। आ देखैत रहियो सचेत भए गेलै आब। साँझ के भखर सती साँझ बत्ती देने छलियै अखन।